हेलो दोस्तों, इंद्रवंशी स्टडी सेंटर में आप सभी का मैं इंद्र कुमार स्वागत करता हूं। आज मैं क्लास 10वीं के मैथिली विषय के अध्याय 10 का महत्वपूर्ण ऑब्जेक्टिव का संग्रह आप सभी के सामने प्रस्तुत करने जा रहा हूं। तो इस चैप्टर का नाम है लेबरा अन्हार में एकटा इजोत। अहाँ सब पढ़ने हेबै, बहुत बढ़िआँ चैप्टर छै अहाँके लेबरा अन्हारमे एकटा इजोत, जाहिमे एकटा मास्टर साहब रहै छै, किछु छात्र सब रहै छै आओर किछु ग्रामीण सब रहै छै अहाँके। आओर ओकरा बीच अहाँके विभिन्न तरहके बात होइ छै इसकुल बनबैके लेल, लेकिन बादमे मास्टर साहबके इसकुल नहि बनै छै अहाँके। तऽ ई कहानी जे छै अहाँके वएहपर छै अहाँके। तऽ चलू, एहि चैप्टरके नाम छै अहाँके लेबड़ा अन्हारमे एकटा इजोत, अध्याय 10। देखियौ, अपना सबके अध्याय 10के ऑब्जेक्टिव पर पहुँच गेलियै हन। एहिसँ पहिले हम 9 गो चैप्टरके, 9टा चैप्टरके अहाँके ऑब्जेक्टिव कवर कए चुकल छी। अहाँके अहाँ सब प्लेलिस्टमे जाकऽ, मैथिलीके प्लेलिस्टमे जाकऽ देखियौ आओर 9 चैप्टरके अहाँ रिविजन करू। 1 सँ 2 बेर सब वीडियोके देख लियौ, अहाँके ऑब्जेक्टिव तैयारी भए जायत बढ़िआँ जेहन। तऽ चलू, पहिल क्वेश्चन की ओर बढ़ै छी। अहाँके पहिल क्वेश्चन कहै छै अहाँके, मंच पर दृश्य बनल अछि। मंच पर जे दृश्य बनल अछि, ऑप्शन ए कहैए एकटा, ऑप्शन बी कहैए अहाँके दूटा, ऑप्शन सी कहैए अहाँके तीनटा आओर ऑप्शन डी कहैए अहाँके चारिटा। अहाँके मिलैए 2 सेकेंड, बताउ एकर सही जवाब की हेतै। जब अहाँ सब एक चैप्टरके पढ़ने हेबै तऽ मंच पर अहाँके कए गो, कए गो बनल छै दृश्य? अहाँके तीनटा। मंच पर कए गो दृश्य बनल छै? अहाँके तीनटा। तऽ एकर सही जवाब छै अहाँके तीनटा। मंच पर दृश्य बनल अछि, क्वेश्चन पूछत अहाँके मंच पर दृश्य बनल अछि, तऽ कहि देबै अहाँ तीनटा, सी पर टिक लगायब। अगर अहाँके कोनो विकल्पमे तीनटा रहतै, चाहे ए मे रहै, बी मे रहै, सी मे, डी रहै, ओहि विकल्प अहाँ चिन्ह लगायब। चलू, दोसर क्वेश्चन की ओर बढ़ै छी आब। दोसर क्वेश्चन कही अहाँके, ग्रामीण लोकनिक बैसार के कयलनि? मतलब ग्रामीण लोकके अहाँके बैसार के करने करेने रहै अहाँके? ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके मुखिया जी, ऑप्शन बी कहै छै अहाँके सरपञ्च साहेब, आओर ऑप्शन सी कहै छै अहाँके मास्टर साहेब, आओर ऑप्शन डी कहै छै अहाँके नेताजी। तऽ बताउ, अहाँ सबके समय मिलैए 2 सेकेंड। देखियौ, ग्रामीण सबके बैसार जे छै अहाँके, इसकुल जब नहि बनैत रहै अहाँके, तऽ ग्रामीण सबके बैसार अहाँके मास्टर साहेब करेने रहै अहाँके। तऽ एकर सही जवाब छै अहाँके 2 के सी, 2 के अहाँके सी। चलू, बढ़ै छी तेसर क्वेश्चन की ओर। एहि तरहसँ अहाँके सीरीज चलतै अहाँके। पहिले मैथिली खतम खतम हुअ दियौ, ओकर बाद दोसरो विषयके एतै। एहि कारण अहाँसभ एहि चैनलके सब्सक्राइब कए लेब। तेसर क्वेश्चन कहै छै अहाँके, लेबरा अन्हारमे एकटा इजोत किनकर रचना अछि? लेबरा अन्हारमे एकटा इजोत जे पाठ यऽ अहाँके, अहाँके बुकमे, ओ किनकर रचना अछि? ऑप्शन ए कहैए अहाँके अशोक, ऑप्शन बी कहैए अहाँके महेंद्र मलंगिया आओर ऑप्शन सी कहैए अहाँके विभा रानी। ऑप्शन ए कहि रहल छै अहाँके अशोक, ऑप्शन बी कहि रहल छै अहाँके महेंद्र मलंगिया आओर ऑप्शन सी कहि रहल छै अहाँके विभा रानी आओर ऑप्शन डी कहि रहल छै अहाँके जयकांत मिश्र। बताउ, एकर सही जवाब की हेतै? एकर सही जवाब छै अहाँके महेंद्र मलंगिया, ऑप्शन बी। बी एकर अहाँके सही जवाब छै। लेबरा अन्हारमे एकटा इजोत पाठके लेखक अहाँके महेंद्र मलंगिया अछि। चलू, बढ़ै छी चारिम क्वेश्चन की ओर। देखियौ, अगर अहाँ सब एहि चैनलके सब्सक्राइब नहि करने छियै तऽ सब्सक्राइब कए लिअ इंद्रवंशी स्टडी सेंटर, जाहिसँ अहाँके काफी लाभ हैत। एग्जाम तक देखैत रहबै अहाँ सब। क्वेश्चन चौथा कहिया, घोड़ा कहिया डॉट डॉट डॉट। जब पढ़ने हेबै तऽ एक देखबै, शिक्षक जे रहै अहाँके गुस्सा जाइ छै एक दिन अहाँके, आओर विद्यार्थी जब पूछै छै अहाँके, सर, इसकुल कहिया बनतै? तऽ सरजी, सर, टीचर कहै छै अहाँके, घोड़ा जहिया पॉज करतै तहिया बनतै, गुस्सा कऽ अहाँके। तऽ ऑप्शन ए कहैए अहाँके आर्ट्स, ऑप्शन बी कहैए मौज, ऑप्शन सी कहैए पॉज, ऑप्शन डी कहैए अहाँके शौक। कहू, घोड़ा कहिया खाली रस्मके रिक्त स्थानमे की भरेतै अहाँके? तऽ रिक्त स्थानमे भरेतै अहाँके सी ऑप्शन, घोड़ा कहिया पॉज करतै? तऽ विद्यार्थी बादमे अहाँके एकटा की पूछै छै, मास्टर साहब यौ घोड़ा कहिया पॉज करतै? तऽ सी जवाब हेतै अहाँके 4 के सी। चलू पाँचम क्वेश्चन की ओर बढ़ै छी। आब पाँचम क्वेश्चन कही अहाँके, लेबरा अन्हरमे एकटा इजोत शीर्षक साहित्य विधाके अन्तर्गत अबै जे अछि। मतलब ई लेबरा अन्हरमे एकटा इजोत जे शीर्षक यऽ, ई पाठ यऽ, ई कोन विधाके अन्तर्गत अबैत अछि? ऑप्शन ए कहै छै अहाँके कथा शीर्षक, कथाके अन्तर्गत। ऑप्शन बी कहि रहल छै अहाँके एकांकी। ऑप्शन सी कहि रहल छै अहाँके निबन्ध। आओर ऑप्शन डी कहि रहल छै अहाँके यात्रा। बताउ, ई कोन विधाके अन्तर्गत अबै छै अहाँके, जब अहाँ सब पढ़ने हेबै? देखियौ, लेबरा अन्हारमे एकटा इजोत, इजोत जे छै अहाँके, लेबरा अन्हारमे एकटा इजोत जे छै अहाँके, ई एकांकी विधाके अन्तर्गत अबै छै अहाँके। कोन विधाके अन्तर्गत? एकांकी विधाके अन्तर्गत। तऽ 5के भऽ गेल अहाँके बी। चलू छठम क्वेश्चन की ओर बढ़ै छी अहाँके। छात्र सब कथी पर बैसल छल? अहाँ सबके पता हैत छात्र सब कथी पर बैसल छलै। पहिलुका जमानामे अहाँके छात्र सब तऽ अहाँके बेंच डेस्क रहै नहि, तऽ बोरा अपना अपना घरसँ लए जाइत रहै अहाँके, आ बोरेपर बैठैत रहै ग्रामीण इलाकामे। वएह कहि रहल छै अहाँके, छात्र सब कथी पर बैसल छल? ऑप्शन ए कही अहाँके पुआर पर, ऑप्शन बी कही अहाँके मचान पर, आओर ऑप्शन सी कही अहाँके बोरा पर, आओर ऑप्शन डी कही अहाँके घास पर। बताउ, एकर सही जवाब की हेतै अहाँके? एकर सही जवाब छै अहाँके, छात्र सब जे छै अहाँके बोरा पर बैसल छल अहाँके, कियाकि ग्रामीण इलाकामे अहाँके तऽ वएह सब सुविधा रहै। अभी तक वएह सुविधा रहै 8-10 साल पहिले तक, लेकिन आब ग्रामीणो इलाकामे व्यवस्था भेलै बढ़िआँ अहाँके। चलू सातम क्वेश्चनके ओर बढ़ै छी अहाँके। तऽ एहि तरहसँ अहाँके मैथिलीके सीरीज चलि रहल छै। एकर बाद अहाँके मैथिलीके चैप्टर वाइज अहाँके स्टडी शुरू हेतै अहाँके। ताहि कारण अहाँ एहि चैनलके सब्सक्राइब कए लिअ। मैथिलीके हरेक चैप्टरके हम आब पढ़ा देब एकर बाद, ऑब्जेक्टिव खतम करलाके बाद शुरूसँ। सातम क्वेश्चन कहि रहल छै अहाँके, चाह पानक दाम के देलनि? मतलब चाय पानके दाम के देलखिन? ऑप्शन ए कहै छै अहाँके मुखिया जी, ऑप्शन बी कहै छै सरपञ्च साहेब, ऑप्शन सी कहै छै अहाँके मास्टर साहेब, आओर ऑप्शन डी कहै छै अहाँके नेताजी। देखियौ, जब अहाँ सब एहि चैप्टरके पढ़ने हेबै, तऽ जब इसकुल अहाँके नहि बनै छै अहाँके, मास्टर साहेबके गाछ वृक्षके नीचाँमे पढ़बऽ पड़ै छै। ओकर बाद मास्टर साहेब की करै छै अहाँके, किछु ग्रामीणके बैठबै छै अहाँके। ग्रामीणके बैठेलाके बाद ग्रामीण सब की कहै छै अहाँके, से मास्टर साहेब बैठार करेने छथिन तऽ मास्टरे साहेब ने चाय पानके दाम देथिन। तऽ केकरा दाम दिअ पड़ै छै अहाँके? मास्टरे साहेबके दिअ पड़ै छै अहाँके। तऽ 7के की जवाब हेतै अहाँके? सी, मास्टर साहेब। चलू आठम क्वेश्चन की ओर आब बढ़ै छी अहाँके। ओकर बाद अहाँके किछु क्वेश्चन आओर हेतै। आठम क्वेश्चन कहै छै अहाँके, महेंद्र मलंगियाके रचना अछि। मतलब महेंद्र मलंगिया जे यऽ अहाँके, ओ कोन पाठ लिखने अछि अहाँके? ऑप्शन ए कही अहाँके लेबरा अन्हरमे एकटा इजोत, ऑप्शन बी कही अहाँके पर्यावरण, ऑप्शन सी कही अहाँके बाबाके आत्मीयता, आओर ऑप्शन डी कहिए भरि छिपा भात, आओर ऑप्शन ए तऽ बुझे गेलियै, लेबरा अन्हारमे एकटा इजोत। तऽ देखियौ, महेंद्र मलंगिया तऽ अहाँके पाठमे, अहाँके पुस्तकमे जे छै अहाँके, कोन पाठ लिखने छै? इएह ने, लेबरा अन्हारमे एकटा इजोत। तऽ एकर सही जवाब हेतै अहाँके की? लेबरा अन्हारमे एकटा इजोत, 8के ए। चलू नवम क्वेश्चन की ओर आब बढ़ै छी अहाँके। नवम क्वेश्चन कहै छै अहाँके, कोयलाके चूल्ही पर टूटा चाहक खाली डैश। तऽ कहू, कोयलाके चूल्ही पर कथी चढ़ल रहै अहाँके? ऑप्शन ए आओर बी अहाँके छूटि गेल छै। सी देखियौ, सी कहि रहल छै अहाँके थरिया चढ़ल रहै, डी कहै छै अहाँके केटली चढ़ल रहै। अहाँ सबके पता हैत कोयलाके चूल्ही पर की चढ़ेने रहै? चायवला केटली चढ़ेने रहै। तऽ एकर सही जवाब छै अहाँके 9के डी। सही जवाब छै 9के डी। चलू 10म क्वेश्चन की ओर बढ़ै छी आब। 10म क्वेश्चन अहाँके आओर एहि चैप्टरके अहाँके लास्ट हेतै अहाँके क्वेश्चन। 10म क्वेश्चन कहैए, बीचवला दृश्यमे पढ़ाइ कतऽ होइत छल? बीचवला दृश्यमे जे छै अहाँके पढ़ाइ कतऽ होइत रहै अहाँके? ऑप्शन ए कही अहाँके पाठशालामे, ऑप्शन ए कहिए अहाँके पाठशालामे, ऑप्शन बी कहिए दलानमे, ऑप्शन सी कहिए पोखरि पर, आओर ऑप्शन डी कहिए मन्दिरमे। मतलब बीचवला दृश्यमे अहाँके पढ़ाइ कतऽ होइत रहै अहाँके? पाठशालामे कि पोखरिमे कि दलानमे कि डी मन्दिरमे। देखियौ एहि चैप्टरके लास्ट क्वेश्चन छै, ओहि कारण अहाँसभ एकर जवाब हमरा कमेंट बॉक्समे लिखू से एकर सही जवाब की हेतै अहाँके, से बीचवला दृश्यमे कतऽ पढ़ाइ होइत रहै अहाँके। आओर ओकर बाद अहाँके किछु एहि चैप्टरके इम्पोर्टेंट फैक्ट छै अहाँके, ओकरो बता देब। आओर चलू पिछला जे अहाँके चैप्टर रहै अहाँके, पिछला चैप्टर जे अहाँ सबके रहै अहाँके बचल अहाँके, ओहिमे हम एकटा ऑब्जेक्टिव छोड़ि देने रहियै अहाँके 15 नम्बरके, आओर अहाँके कहने रहू बतबै लए। अध्याय 9 मे अहाँके, अध्याय 9 जे यऽ अहाँके, अध्याय 9 मे 15म क्वेश्चनके अहाँके ऑब्जेक्टिव कहने रहू बतबै लए की हेतै। आओर क्वेश्चन ओ रहै अहाँके गाँधीजी वाला, तऽ आंसर हेतै अहाँके ओकर की, महात्मा गाँधी। 15के आंसर हेतै अहाँके महात्मा गाँधी। तऽ पिछला अहाँके जे छोड़ने रहू से अहाँके कहने रहू कमेंट बॉक्समे लिखै लए, तऽ कमेंट बॉक्समे बहुत आदमी नहि लिखलियै, बहुत विद्यार्थी लोकनि लिखलियै अहाँ। तऽ एकर सही जवाब हेतै अहाँके महात्मा गाँधी। एकर आंसर नहि छै अहाँके, अध्याय 9 मे जे एकटा क्वेश्चन रहै, लास्ट क्वेश्चन अहाँके 15 नम्बर, ओकर आंसर हेतै अहाँके महात्मा गाँधी। चलू एहि चैप्टरसँ किछु इम्पोर्टेंट फैक्ट देखै छी अहाँके। इम्पोर्टेंट फैक्टके अर्थ छै अहाँके लेखकसँ सम्बन्धित किछु क्वेश्चन। देखियौ लेखकसँ सम्बन्धित किछु क्वेश्चन बहुत पूछैत रहै छै अहाँके, ओहि कारण अहाँके हरेक चैप्टरके लेखकसँ सम्बन्धित क्वेश्चनके देखबाक चाही अहाँके। तऽ चलू देखै छी आगे। इम्पोर्टेंट फैक्टमे पहिला फैक्ट कहि रहल छै अहाँके, महेंद्र मलंगिया, मलंगिया महेंद्र मलंगिया मैथिली नाट्य साहित्यके एक सशक्त हस्ताक्षर छथि। देखियौ एतऽ रिपीट भए गेल छै, 2 बेर अहाँके भए गेल छै अहाँके महेंद्र मलंगिया, महेंद्र मलंगिया एके बेर हेतै अहाँके, मानि लियौ एक बेर नहि हेतै अहाँके, ई हटाउ, ई नहिए हेतै। एतऽ कहै छै महेंद्र मलंगिया मैथिली नाट्य साहित्यके एक सशक्त हस्ताक्षर छथि। एकर मतलब ई छै अहाँके नाटकसँ सम्बन्धित चैप्टर लिखैमे अहाँके महेंद्र मलंगिया जे छै अहाँके प्रसिद्ध अछि, फेमस अछि नाटकसँ सम्बन्धित। ई जे अहाँ अध्याय 10 पढ़ने हेबै महेंद्र मलंगियावला, तऽ एकटा ई नाटकेसँ सम्बन्धित छै अहाँके, तऽ एकटा ई याद रखबै। दोसर महेंद्र मलंगियासँ सम्बन्धित छै अहाँके। दोसर क्वेश्चन कहै छै अहाँके महेंद्र मलंगिया अर्थात हिनक जन्म मलंगिया, मलंगिया एकटा स्थानके नाम छै अहाँके, आओर ओ स्थान कतऽ छै अहाँके, मधुबनीमे छै अहाँके। कतऽ छै अहाँके, मधुबनीमे। आओर एकर जन्म जे छै अहाँके कतेकके भेल रहै अहाँके, 20 जनवरी 1946 ईस्वीमे भेल रहै अहाँके। कतेकमे भेल रहै अहाँके, 20 जनवरी 1946मे। तऽ याद रखब महेंद्र मलंगियाके जन्म जे छै अहाँके 20 जनवरी 1946मे भेल रहै अहाँके। तऽ एतऽसँ क्वेश्चन अहाँके पूछैत रहै छै अहाँके से महेंद्र मलंगियाके जन्म कते ईस्वीमे भेल, तऽ एकर आंसर देबै 20 जनवरी 1946 ईस्वीमे। कोन जिलामे भेल, तऽ मधुबनी जिलामे भेल। हमरा सङ्गे बजियौ एक बेर अहाँसभ, महेंद्र मलंगियाके जन्म मधुबनी जिलामे भेल छल, कते जनवरीके, 20 जनवरीके, कोन ईस्वीमे, 1946 ईस्वीमे। तऽ दोसर इम्पोर्टेंट फैक्ट ई रहै महेंद्र मलंगियासँ सम्बन्धित। चलू आब तेसर पॉइंट की ओर बढ़ै छी अहाँके। तेसर पॉइंट कहै छै मैथिल समाजके विभिन्न समस्या पर लिखक हिनक नाटकके अभूतपूर्व मंचीय सफलता भेटल। कहै छै मैथिली समाजके विभिन्न समस्या पर, मैथिल समाजके देखियौ मिथिलावासी छियै वएह मैथिली पढ़ैत हेबै जहाँ तक हमरा लगैए। जरूरी नहि छै अहाँके मिथिलेवासी मैथिली पढ़ैत हेतै, अहाँके दोसरो जगहके लोक पढ़ि सकैए, सब जगहके सब भाषा पढ़ि सकैए, लेकिन मुख्य रूपसँ अहाँके कहै छै मैथिल समाजके विभिन्न समस्यापर लिखल, विभिन्न समस्यापर लिखल हिनक नाटकके अभूतपूर्व मंचीय सफलता भेटल। मतलब मैथिल समाजके समस्यापर जे लिखलकै अहाँके नाटक सब, ओकरा काफी सफलता मिललै अहाँके, काफी ओ प्रसिद्ध भेलै अहाँके। चलू चौथा पॉइंट जानै छी एकरासँ। चौथा पॉइंट कहै छै अहाँके हिनक ओकर आङ्गनके बारहमासा, ई सब जे अहाँके नाटक आर लिखलक ओकर नाम छै अहाँके हिनक ओकर आङ्गनके बारहमासा, जुआयल कनकन्नी, गाम नहि सुतैयौ, काठक लोक, काठक लोक, ओरिजिनल काम, राजा सलहेश, कमला कातके राम। देखियौ ई सब अहाँके एकर नाटक छियै जे काफी फेमस भेलै। इहो अहाँके पूछि देत केना क्वेश्चन, देखियौ क्वेश्चन पूछि देत अहाँके महेंद्र मलंगियाके एहिमे सँ कोन नाटक अछि, आओर ऑप्शन दए देत 4-5 गो। तऽ नाटकके नाम याद रखब, ओकर आङ्गनके बारहमासा, जुआयल कनकन्नी, गाम न सुतै, काठक लोग, ओरिजिनल काम, राजा सलहेश, कमला कातके राम। चलू पाँचम पॉइंट देखै छियै महेंद्र मलंगियासँ सम्बन्धित। आओर ई किछु लिखने छै सेहो देख लियौ। आओर ई किछु नाटक लिखने छै, ओकर नाम छै अहाँके लक्ष्मण और सीता, लक्ष्मण और सीता। लक्ष्मण रेखा खंडित, एक कमल नोर मे, पूस जार की माघ जार, खिचड़ी आदि प्रसिद्ध अछि। एकर नाटक जे छै अहाँके इएह सब एकर की छै अहाँके प्रसिद्ध छै महेंद्र मलंगियाके। नेक्स्ट पॉइंट अहाँके कहि रहल छै अहाँके हिनक अनेका अनेक एकांकी, नुक्कड़ नाटक, रेडियो नाटक लोकप्रिय भेल अछि। मैथिल नाटक ओ एकांकीके राष्ट्रीय ख्याति प्राप्त करौनिहार मंगलिया जी एक सफल सम्पादक छै। देखियौ ई राष्ट्र लेवल पर जे छै अहाँके मैथिलीके की करलकै, अहाँके ख्याति प्राप्त करेलकै, अहाँके प्रसिद्धि प्राप्त करेलकै अहाँके। तैँ कहि रहल छै हिनक अनेका अनेक एकांकी, अनेका अनेक एकांकीके मतलब एकर कइयो अनेक एकांकी अहाँके नुक्कड़ नाटक, रेडियो नाटक लोकप्रिय भेल छल, मतलब रेडियोपर अहाँके लोकप्रिय भेल छल। मैथिली नाटक ओ एकांकीके राष्ट्रीय ख्याति प्राप्त करौनिहार मंगलिया जी एक सफल सम्पादक छथि। ओकर बाद चलू आगे पॉइंट देखै छी अहाँके मलंगिया जीसँ अहाँके चौथा पॉइंट कहै छै अहाँके अनेक संस्थासँ सम्बन्ध मलंगिया जीके प्रबुद्ध साहित्य सम्मान, चेतना यात्री चेतना पुरस्कार, चेतना समिति सम्मानक संगहि अनेक प्रतिष्ठित साहित्यक एवं सांस्कृतिक संस्थासँ सम्मानित भेल। देखियौ जब बढ़िआँ बढ़िआँ काम करबै अहाँ कोनो विषयपर तऽ गवर्नमेन्टके द्वारा अहाँके बहुत तरहके प्राइज मिलै छै, सम्मान मिलै छै। वएहमे मलंगिया जीके अहाँके मिलल छै अहाँके प्रबुद्ध साहित्य सम्मान, दोसर मिलल छै अहाँके यात्री चेतना, चेतना समिति सम्मानक संगहि अनेक प्रतिष्ठित, इएह सब एकरा सम्मान मिलल छै। ओकर बाद चलू पाँचम पॉइंट देखै छियै अहाँके ई प्रस्तुत एकांकी, ई जे अहाँके प्रस्तुत एकांकीक छै 10मा चैप्टर लेबड़ा अन्हारमे एकटा इजोत, ई अहाँके एक तऽ एकांकीक छियै से तऽ अहाँके बुझले यऽ। गाम घरक ज्वलंत समस्या पर विचार कयल गेल अछि, मतलब ई जे चैप्टर छै अहाँके लिखने जे छै अहाँके गाँव घरके समस्या पर छै, अहाँके ऑब्जेक्टिवमे पूछि लेत। लेबड़ा अन्हारमे एकटा इजोत जे छै कतऽके समस्या पर आश्रित अछि, गाँवके कि शहरके कि महानगरके कि इनमें से कोई नहीं, तऽ देबै ई ई जे छै अहाँके ई चैप्टर लिखल गेल छै अहाँके गाँव घरके समस्या पर। ओकर बाद अहाँके चलू एहि तरहसँ ई चैप्टर अहाँके फिनिश भेल ऑब्जेक्टिव आओर इम्पोर्टेंट फैक्ट लए कऽ। ओकर बाद अहाँके 11म चैप्टर लए कऽ आबब, फेर अहाँके 12म चैप्टर, ओकर बाद अहाँके गद्य खण्डके सभटा ऑब्जेक्टिव खतम भए जायत, किएकि मैथिलीमे गद्य खण्डमे अहाँके मात्र गद्य खण्डमे अहाँके कए गो छै, अहाँके 12 गो छै ने चैप्टर, 12 गो चैप्टर छै, 12 चैप्टर खतम भए जायत 2 गो चैप्टर करेलाके बाद। ओकर बाद छै अहाँके चैप्टर वाइज जे छै अहाँके फेरसँ किताब पढ़बा देब बढ़िआँसँ आ फेर लास्टमे क्वेश्चन आंसर करबा देब। ओहि कारण अहाँ एहि वीडियोके शेयर करू दूरसँ दूर जाहिसँ सभ छात्रके पास पहुँचै। ओकर बाद जखने 12 गो चैप्टर कम्प्लीट हेतै अहाँके, ओकर बाद वीडियो अहाँके आबऽ लगत अहाँके चैप्टर वाइज, जाहिसँ अहाँके काफी सुविधा हैत। तऽ चलू आइके लेल अहाँके एतनी छै, फेर 11म चैप्टरमे फेर अहाँ सबसँ हम बात करै छी। धन्यवाद।